आगे बा। अरे बाप रे बाप। हाँ बाबू पड़ल चाहिए। कथी भेल? बाप रे बाप, हमरा के घर से तोड़ न जाइए, माथा फोड़ न जाइए। अहाँ गेल रहियै कतऽ से यौ? गो प्रचार करे लए गेलियो गो। आइयो भरि दिना जे बौआयल घुरै छियै, कएटा टका दैया? एहि घर सुर दाब कनी। ओ बा। ई तऽ हम दैबे देब, कहू ने कएटा टका दैया? भरि दिना नीचामे प्रचार दाब। करने घुरै छियै। नीचा में दाब गए कठुलबी। ले ने दाबि दै छी, ले। ए बा। ले। पूछै छियै कुछो बजै लए कुछो बजै। हम्म। माथा केना ना करे ना ना। अहिना करने में दिन दुनिया जाय वाला है। घर परिवार छोड़ के भरि दिन जे काम नहि ते काम पछाड़ी बौआल घुरै छै। बाप रे बाप, सुअदगर जे लगै छौ। हाँ। हमरा जेना मन होइए भरि दिन अहाँ कते पैसा लेबै, भरि दिन अहिना अहिना करिते रहू तऽ। कमाबै के रगे नहि, कते पैसा लेबै, भरि दिन अहिना अहिना करू करै छै। अरे वाह, कतऽ बैठू लगमे? बोलो। पलथी मारि कऽ बैठ ना। हाँ बोलो। अरे कनि ओना घुसा गे। ओ बाबू गो। ले। वाह, सेठ नहाइते। एक बेर एना ना करे ना ना। हाँ ले। भरि दिना बौआल घुरै छै, कतऽ खा लै छै जे निकलै जे छै। सब कहै छै कनिया सबके भगवान दिह। गो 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 बाप। आहा आहा आहा। यहाँ मजा ले रहल छी कि यहाँ जतुआ रहल छी? मजा? कोन मजा? देह हाथ दुखाइ छै तऽ आ देह हाथ दुखाइ छै, नीक लगै छै तऽ आ नहि करबऽ। हाँ। आहा। ई आवाज निकालबै तऽ हम नहि जाय देब। तऽ कोन आवाज? ऊ एके कतन दाबी तऽ आ आ करबै ने, दोसर कतन दाबी तऽ ने ऊ ऊ करबै। ले ले दाबि दै छी, ले। आहा। माथा माथा ऐसे बढ़िया तोरा सैलून खोल देतियै ने तऽ डेली के 400-500 टका हेतै। अच्छा, अपना गामे गाम राउंड मारबै आ हम सैलून में मरद सुन के माथा के अथी करबै आ जातैत रहबै। अरे बा, अरे बताई, बाप रे बाप, जेना लगै छै घाव पर जे मलहन लगबै छै कोइ आराम भए जाइ छै। हाँ। तहिना जतऽ जतऽ अहाँ हाथ दै छियै ततऽ ततऽ तोरा पूरे अथी भेल जाइ छै चिकन। हाँ, हम छोलै छियै एकरा, चिकन भेल जाइ ओहिमे दही। अब कहै जे कनिया दाबै छै की भगवान, फागुन में सबके बियाह भए जिया। हाँ, सबके बियाह भए। अंगुरी पे एकरे दी हाथ दही टुप्पा पर। आहा, हमर गोरकी। भरि दिन बौआ के या ने जताबै खातिर गो मेरी गोरकी। रामलाल भैया। हाँ, की भेलै? बड़ा जुलूम बा। की भेलो? फेल भए गेली पढ़ै छली से? नहीं भैया। तऽ बाबू मरि गेलो? नहीं भैया। तऽ मैया मरि गेलो? कोई ने किछो नहीं बोले। खेलही नहि रे? नहीं भैया, खेलिए बैठ कर देखो तो तोरा परिवार से साथ में कते खुशी से तू टांग हाथ जाय दै छन तोरा। हाँ तऽ जानते ने। हमरा बड़ा टेंशन भए गेल। कथी कथी भेल से? की? अहूँ के बियाह करे के या? नहीं, हमर गर्लफ्रेंड भागि गेल। गर्लफ्रेंड? गर्लफ्रेंड भागि जाइ छौ? भागि गेलै भैया। कते दिन से प्यार करै छली रे? 6 महीना से। तऽ 6 महीना के गर्लफ्रेंड भागतौ ना? कमती में 6 बरस से करैत रहती तब ने भागतियो। 6 महीना में तऽ तीते मीठे बुझै छलू। शादी पाकै छै भैया हमर। भागि गेल कि बियाह कर देलक ओकर? भागि गेलै, दोसरा से बियाह कर लेलकै। तऽ ओकरा बियाह कर लेलकै तऽ भगनै कहै छै? कैला अहाँके माय बाप बियाह नहि करा देलक ओए ओकरा चुप से? चुप चुप रे, टेंशन नहीं ले। ए बाप रे, और तऽ घा कहाँ खोदे छियै यार। तऽ नहि खोदू तऽ। अच्छा भेलो कि हमरा एक लाइन से कह त। भैया हाँ चोरी से बहुत दिन से प्यार करे चलियो ने। बहुते दिन से बहुते है चुप नहीं तंग नहीं मिली ने बढ़िया से खुशी रे सब समस्या के समाधान छे। अकेले बता त। चोरी से बड़ी दिन से हम प्यार करे चलियो। अच्छा साल बारी में कहियो काल मिले चलियो। अच्छा तकर बाद पता नहीं बियाह कर लेलको दोसरे सने चोरी के। आ तोरा से की कह गेलो बियाह नहीं करबा? सब दिन कहल के तोरे से बियाह करबो सब दिन। हाँ, आ 2 दिन के लागी कत ने हम चल गेलिए ताबे अरे 2 न 2 11 भए गेलै भैया। कारण की भए सकै? अहाँ के मम्मी पापा गेल रहे ओकरा देखे ला? गेल रहे। हाँ गेल रहे। कते दहेज मांगना रहे? दहेज हमर बाप बड़ा कंजूस आदमी छै, 10 लाख टका मांगलक ओकरा से। दे बाप के हुड़िया कचका मार छै लऽ के बौआल फूर लव हो करे छी आ 10 लाख टको मांगे छी। हे भक जलहा रे हमर बाप खराब चले 10 लाख टका मांगि लेलकै ओकरा से तै जे चोरी भागि गेलै कथी। बता आब तू की करे लए चाहे छी? ए भैया हम ओकरा बिना नहीं रह छाती हमर बहुते फटे छै राति के, सिरमा पकड़ि पकड़ि के सुतैत रहै छी ओकरा याद में। सुनू ना बौआ। बेचारा। टेंशन नहीं लू, अहाँ के ओकरा से नीक कनिया कर देब। नहीं भाभी हमरा वएह चाही कि हमर दुख हमर भैया बुझि देतै। भैया बुझि देत अहाँ के दुख तऽ आनि देत भैया ओकर। तऽ आनि देबै ने? हाँ जाओ अहाँ गामे गाम बौआ के तखनो गामे गाम वाली ने तन अपना एक बेर कहलियो बियाह नहीं करबे तऽ केहन मुंह धुधुर जकाँ करने रही। हाँ तऽ केने रहियै तऽ हमरो my बाप तऽ बुझलक ने उ बात, लेकिन अहाँ जे अहाँ के तऽ कामे ये बौआबै के, जाउ लऽ कऽ तखनो घरो ओकर कनिया बौआबै काम छै। एक गोड़े के टूटल दिल के जोड़ि देने अहाँ के एकरा लव हर से एकरा भेटे देने कते बड़का भारी पुण्य के काम हेतै से बुझि नहि। ओकर साय ससुर मिलत ना तऽ कुइच दे भेटा देना पुण्य के काम। पुण्य अरे के बौआ, बदला में चुपचाप कुइच जा। कराइ दे। बौआ रे हाँ भैया कोन गाम में बियाह भेल छै से तोरा बुझल छौ? हम सुनलिए तऽ जीतपुर कहै छलै। जीतपुर जी में? हाँ जीतपुर। आ घर देखने छी ओकर? घर पूछैत पूछैत चलि जेबै ने। हाँ एकटा एरिया छौ। हाँ भैया ओहि गाम जेबै। हाँ ओहि गाम में जे छै से तोरा ई बात पूछबै। नया नये नये बियाह भेलै? नये नये बियाह भेलै ओकरा। नया में बियाह ककर भेलै गाम में कोई पूछते? हाँ ओहिना जेबै अपना आर के आ तोरा एकटा रोल खेलऽ पड़त। हाँ भैया कोन रोल? देखी उ रोल नहीं भेट खेलबी तऽ नहीं भेट। नहीं भैया हम ओहि छौरी के लागी सब रोल खेल लेबै। ओकरा एहिठिना जेबै तू कहिए कि एहि जेठिना एकर बियाह भेल छै एकर सखी के भाय छियै हम, बियाह मने एलियै हम भेटे लेलियै दाइ से, ई रोल कैल हेतौ? हाँ भैया हम सब हमरा पाछुए में रहबू। हेतै भैया। अगर किछो पड़लो आन गाम जाइ छी किछो अगर भेलै तऽ हम जहाँ 1 2 लंक लए कऽ भागबो तहूँ हमरा पीठे पर लंक लए कऽ भागियह हेतौ ने? मारतै से भैया ओतऽ। आ इन केस पकड़ा गेलियै तब पता मारबे करबै। तऽ कुइच देतौ जाही ना पहिले भेटे। पक। आदमी के हिम्मत डाउन करै छै। हिम्मत डाउन करै छी। अहाँ के तऽ कामे ये 10 गाम नांघै के। हम तोरा व्यापारी ड्रेस में जेबै माल जाल किने लाटा आ तू हमरा पाछू पाछू कोई कहते हम कहबै चलवा छी हमर पैकारी सीखै छै हेतै ने? हाँ भैया हेतै। रौ हम आबै छी बेचारा देखै छै कानै छै कते तब जे छै से अहाँ तैयार भए कऽ रहू तऽ कुच्चा के जे एलियै ने अंगना तऽ दुआरे पर से घुरा देब। ए कुच्चा के आबै छी चल प्यार के भेटाबै लए देखै छी केना। पुण्य के काम होइ छै प्यार के भेटल जो ने कुच्चा के आइए तबे देखा दै छी केहन लगै छै। रामलाल भैया हाँ आब हम नहीं सकबो लड़े ले, गाम बड़ी दूर छै। नहीं चल, बड़ी दूर छै? बड़ी दूर छै, चल कोनो गाड़ी में बैठ जेबै। आ तू अपना प्यार से भेटबो करबी तऽ दुख कए के नहीं भेटबी तऽ तोरा हेलीकॉप्टर कए दियौ एके बेर ओकरा घर पर बैठा देबी। घरो देखने छी तू? घर नहीं देखने छी तोरा, लहा नहि बड़ी दूर छै कहै छै। तऽ गाड़ी वाला अखनी कोन गाड़ी वाला एतै तकरा पर बैठबी? तऽ ई तऽ छै कतौ गाड़ी ताड़ी। हैया भैया एकर गाड़ी आबै छै एकरे ने रिजर्व कर ले अपना आरके। पैसा छै संग में? 500 टका जेतौ। ओ रुका हो। गुरुजी हो हमरा आरके जीतपुर जेबै कते पैसा लेबऽ? ए गुरुजी। हाँ यौ। हमरा बोलू। तऽ जीतपुर जबाक छै, कते पैसा लेबै? 2000 पर दो भैया। ए 2000 1500 लहो ने। नहीं, 1500 कुछ कम बा ऐसे हो। ए कुछ कम करो ना। ओ भैया 1000 के तो 13,000, तो 1000 हम नहीं लेबा। अरे केना करबी जे? भैया चलो ना कहना के तू मिला जाए ना भैया। ए पैसो हम ही दियो या सब चीज हम ही क्या दियो, जुलून ताल छो यार। अब अखनी कतऽ से हम पैसा लाबिए भैया, दूरो छै बहुत दूर। भैया 1000 टका तोरा संग में देखलिए छो ना। और 1000 टका छै। हजार ले चल देख लेबे हम। बैठ गाड़ी में, तू गाड़ी में बैठ। ओइ जे राह देखाबा त गाड़ी चली। लव हे करे छी, मुइल टुटुआ लव करे छी त। चलो चलो चलो, ढोका लगाबो, ढोका लगाबो। हाँ राम राम भैया। हाँ एतै छै घर? इएह गाम छी रे। हाँ इएह गाम छै भैया। एनिया लोगो कहाँ देखे छै समर हैया रहल मैया गे। हाँ आइ काल्हि मे नया मे बियाह भेलै ये, तकर घर बुझल छौ? हाँ। कोन घर छियै? इएह घर। आ कथी नाम छै लड़का के? राजू। राजू। हाँ। ले प्रणाम। ए गोड़ लागि ले बुढ़िया के। हाँ ले चल। छहन घरवारी हो, ओ घरवारी राजू जी छो। काची भेला हा क्या था हाथ चलल का? नमस्कार हो। हाँ नमस्कार। कहलिए जे हाल साल में तोरे बियाह भेल? हाँ। कनिया कतऽ छ? कन्या घर में थे तो कतऽ लाते हो? हम ओकर सखी के भाई छियै, बुझल की? हाँ। हमर घर बजरहट भेल। बियाह में निमंत्रण देने छलै हमरा ने। हाँ। तो हम दिल्ली चलि गेल छलियै, आबै लए नहि पाबलियै। हाँ। तो कहलियै कम से कम जाके अखनियो भेट लै छियै। तब दाओ ने घर में से भेट लेबे। हेतै भैया, हाँ जाइ छियै हम भेटै लए। हेतै हेतै। तू अहूँ ओकरा संगे आयल छी? हाँ ओकरे संगे आयल छियै, ओकर पार्टनर छियै हम। पानि तानि पीबै ने? हाँ पीबै ने तऽ। हाँ चलू चलू, हम पानि लए कऽ आबै छी ताबे। चलू आबू। नहि लए के यौ ने, नहि एते पी लेबै। हम लए कऽ आबै छी। छोड़ा भेटल नहि एगो, मुँह मिलानी न करऽ लगे। आ ई बकलेल हे जकाँ बुझाइ छै, ई जगर गेलै आ देख लेलकै न गधा मारि घैते। हमरा पहिने प्लेटफार्म पर रह दे, पानि तऽ बादोमे हम पीबै। हमरा छोड़ के कतऽ भागि गेल? आब अगर हम नहीं रह सकब। नहीं कोनो। हमरा छोड़ के चलि गेलियै, भरि राति नींद नहीं आब। अगर हमरा राति के सिरानी पकड़ के हम सुतै छी आब। देखू अहाँ अपन जान जोखिममे डालि के आयल छियै ने। देखै छियै हमर बकले रहा केहन है से, ओ तऽ जहाँ से लऽ कऽ हमरो नहि ओतऽ मोन लगै है। कथी करै, जबरदस्ती के शादी कऽ देलकै हमरा। हमरो अहाँ बगैर मोन लगे है नहि लगे है। नहीं पूरा, हम तोरा बिना नहीं रह सकबो, मर जबो। एहन बात नहि करू, अखन ओ तऽ बाहर गेलै गऽ। देख कते मोटा गेलियै। एहन बात नहि करू। देखै छियै अखन बाहर गेलै गऽ, पागल जकाँ करै है, जे मन लगे ने सएह लऽ कऽ नहीं दौड़ऽ लगे, मारे हम लगे। अहाँके कहियो नहीं छोड़ब, चाहे कुछ भए जाए। हम नहीं रह सकब, चलू अहाँके हम लए जायब आइ घर। नहि, एहन बात नहि करू, हमर बियाह शादी भऽ गेलै, हमर घर बर्बाद नहि करू। अगबा ई झोला तऽ हम बोलिया छंगे पीछे किया गया छला? तू यानी भेंट करे लागी, तू चिपकल यानी ला। नहि ओकरा नहि करू। तू आला मोली माता आले वाला तू आ धदुआ के बेटा, तू हमर बोलिया के तू तू हमर बोलिया के तू हमर गला छुअल गाछ तोला हम काट एक लाख देबो ना। मर की भेलै रे? भागो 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 भागो, बड़ा जुलुम भए गेलै, भागो जल्दी भागो, जान बचत लागू भाइ, बाप रे बाप। तोरा दादुआ के बेटा ये काट जाबो ना मोल गाली कालम। तोरा दादुआ के भुआ हमला बोलिया तू पकला भी ले। तोरा गोला के मुंह वाला छोरा ना धन भेंट करे ले जा तो काल के अथी पकिया के पकड़ लेना छला खोला छोरा ना धन काल के मोगिया के मार के सामने तोड़ जाबो यार। बाप रे बाप, अरे मिल्लोटा भेलो कि नहीं रे? बोलो, मिल्लोटा भेलो। भैर पार के पकड़ लिए भैया हो मिल जाने के लिए, लेकिन ओकर घर वाला भैया बाप रे, तऽ फांसू ले लगा छुटलो बता तता छै रे। ओहिना लागल बड़ा खराब छै हो भैया ओकर घर वाला। एना मने मरिए जे भी चल दोसरे बियाह कए लिह बरू, आब एकरा छोड़ दे रे। हँ भैया, आइ कोनो छौरी छलै ने। हाँ। चेंजो भए गेलै हो, मुँह कान देखलियै फूलि गेल छै बेसी। बाबू रे। ए चल चल।